मेरा बच्चा। ए ए, हंसी लगे, हंसी लगे हमर सोना के, हंसी लगे। हाँ। बाबा, ए ए, हाँ। अग्गो आ, गुस्सा होइ छी? केकरा पर गुस्सा होइ छी? हमर राजा बेटा, केकरा पर गुस्सा होइ छी? आ गे फोफी, देखी, अंगना में बैसल है। कते देर से तोरा फोन लगेलियो। खुश रह, खुश रह। हम बैठ न आगे। बैसै दीदी, छियौ। तू हाँ। निकलली एक दोपहरे, अते राति भऽ गेलो एते एते। जे बहिन, की कहै छै, जयनगर में बस पकड़लियो हन। से बस में एते भीड़ छले, एते भीड़ छले जे हमरा सीट नहीं मिले। हम खड़ा भेने भेने बस पकड़ने पकड़ने तो यहाँ सब दुखाइया हमरा। आगे दीदी, जब खड़ा भेल छे हो तो छोरा मरतबा धक्को मारने होता। तो जो पागल छै तू, मालूम छौ? मारत रहे बस गाड़ी में ना। हाँ, उ तो मालूम है। तो मरल को तो कोई ना नहीं बउआ के गए। या। बाप अते देर से रे। फैलाबै छी। अब पता छौ, ऊपर से की? दरभंगा में टेम्पू पकड़े लगेलियो, ओतऽ पैर पिछा गेलो हमर टेम्पू से। से नेंगराइते नेंगराइते एलियो, आइ तऽ दिने खराब छलो हमर। ओ तो तोरा राति भऽ गेला। हाँ, आ, लेकिन देखी कनी, देखी कनी। देखै छी बौआ? अरे, अब देख, तोर मौसी एलो, अइले तोरे ले लेने एलियो हन। देखी देखी, कथी छै? नचे जे अखन तऽ से डांस करते, डांस देखी ने। हाँ। डांस करते, ई डांस करते, हमर राजा डांस सीखते। भऽ गेलै। डांस रे बौआ रे, बाजी आगे ना बाबा। दीदी, जीजाजी केना हा? जीजाजी तऽ ठीके छ तू। ठीक छौ? हाँ। मानदान करे हो कि नहीं? हाँ, जीजाजी तऽ मानदान करबे करे अच्छा छै। हाँ, मानदान किया नहीं करते, एते सुंदर की बहू जे। हाँ, आ तू बता ने, कहाँ गेलखुन? मेहमान नहि छथुन घर पर? ओ अखन तऽ बाहर गेलखिन हँ। अच्छा, बाहर गेलखुन? हाँ। ओ। एक साँझ मतलब गेल है ना, सभी तक आयल नहीं है। ओ, नहि एलो हो ना? हाँ। एकरा देखू हमर ना। राजा ए, सोना। शांत किया बैसल है रे बौआ? की भेलो? ई शांत बड बदमाश है। अखन आ, देखी, शांत बैसल देखी। हो हरदम। की भेलै? बाबा बाबा की भेलै? बाबा। आ ले ले ले, आ ले ले ले। और सब बता ना, घर पे सब केना हो, सास ससुर तोहर? घर पर तऽ सब नीक छौ दाइ गे। जीजाजी तऽ हमरा एकदम के भूले गेलो, कहियो फोनो फान नहीं करबा। जीजाजी तऽ कहती है तोहाँ भूल गेला। एहन बात थोड़ी है, बहिन के लोग भूले थोड़ी छै। ताहि दुआरे। पापा से घर में बहुते काज रहे छै, पता हाँ। है तोरा? में चार चार गो माल जाल छै, ओकरा सबके सानी पानी करते तऽ दिन हमर गुजर जाए है। हमरा फुर्सत मिले अपन बहिन पुत से तऽ हम बाते नहीं करे छी। कते दिन भऽ गेल छला देखला बच्चा। कते तोरा वीडियो कॉल में देखैत रहे तऽ कते चिचियाइत रहे हैं। हाँ। दीदी बुआ के सुता दे नहीं ला। ऐसे सुता दिया? हाँ। कैला नीचा गे? ने बड़ नीक से खेलैत रहे। चल तोरा हम घर द्वार देखबै छियौ। देखी देखी, नहीं जेतै। देखी। देखै छी, कपड़ा पकड़ै छै। ग हमर राजा बेटा खेलते, अब खेलते मौसी घर देखते, हमर सोना नहीं, तऽ खेलते। बच्चा के अंगना में छोड़ के अकेले जइयै? बड खेलैत रहे एना के, बड उनट उनट खेलते। देखी कनी, देखी, छोड़ दे। तऽ देखी। देखै छियै ओकरा हम। देखी, देख लिया? देखी। अकेले में बड़ खेलैत रहे। आ न तू देखी तऽ कते नीक से खेले है। आ तू आ, घर देखी तऽ आ। हाँ। ये से नहि कही फोफी, देखी, घर घरे होइ छै। कते सुन टुटली रहै चाहे केहनो रहै, घर तऽ घरे होइ छै ने। आ कते चिकन घर दुआर छेबे छौ तोरा। बाप रे बाप, एक भोर से घूमि रहल छी, कोई कतौ नजर नहि आयल हन। राति भऽ गेलै। आब ने आब कोनो ने कोनो जोगाड़ लगिए जेतै। एक छोट बच्चाके उठेबै केकरो अङ्गनासँ, लऽ के चलि जेबै, बेच के किडनी 2-3 लाख रुपया कमा लेबै। बाप हे, एगो घर तऽ हैया है। वाह बेटा वाह, तोरे एहन बच्चाके हमरा तलाश छल। तोरे से हम कमेबै खूब रुपैआ। है अंगनामे तऽ आवाजो नहि है, लगैया कोई है कि नहि है। पड़े है अंगनामे तऽ कोई है नहि। घरमे एक बार देख लै छी, कोई है कि नहि है। बाप रे बाप, जीजाजी एते परेशान कर दीदी का। हाँ गे दाइ, की हे बतैयौ, हम तऽ भगवान। तंग तंग भेल रहै छी घर दुआर में। हाँ, करबो किया नहीं करते हो? 24 घंटा तोरे लज रहे हो सट्टल हरदम। हमरा तो सुन सुन के इहे मौका है कि दुनू बतियाए में लगल है, तब तक हम बच्चा के रेप कऽ दै छी। वाह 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 बेटा वाह, तोरे किडनी के बेच के बनबै हम लाखपति। चल बेटा, तू हमर आखिरी सांस हो आए। जे बात चिटरा के झटक बेटा, तोहर आखिरी दिन हो। कोई नहीं है। जल्दी निकल एकरा घर लग से, निकल चल। आय कते देर से बात कर रहल छै, चल ना, बच्चा बाहरे में छै अकेले। चल है, एतऽ बतिया लागब ना तऽ राति भऽ जेतै, हम बच्चा के कनी खेलायब। बात करते करते पता नहीं चले कखन टाइम बीत जाए कि हाँ। तू अब से बड़ निक लगे है, पता है। बात ठीक कहै छी। बौआ, बौआ, बौआ कतऽ गेलै बौआ गे? बौआ कतऽ गेलै? गे, हमर बच्चा के नहि चलि बच्चा गेलै नहीं गे। दीदी, बौआ, बौआ नहीं है। गे माय गे। गे बौआ कतऽ गेलै? गे माय गे, माय बोलो ने, बौआ के नहि चलि गेलै? ने बौआ कतऽ गेलै? बौआ, हे भगवान, गे कहाँ बौआ कतऽ गेलै? नहीं माय, केमरो नहि गे, कान नहि चलि गेलै बच्चा। कहै छै जे तोरा अकेले बच्चा के नहि छोड़ी आई छै माँ। दीदी, बच्चा कतऽ गेलै? कतऽ खोजबै बच्चा के? खोजब, कतऽ गेलै बच्चा? हमरा तऽ किछु समझ में नहि आबै। दीदी, हमर बच्चा कतऽ गेलै? बाहर देखू ने। बच्चा कतऽ गेलै? बच्चा कन्ने चलि गेलै? बाबू, कतऽ गेलै? चलि गेलै गे? कतऽ गेलै बच्चा के? भगवान, कहाँ छै हमर दाई? कहाँ, कतऽ? भगवान, कतऽ देखा के दीदी, हमर बच्चा नहीं कतऽ गेलै? बच्चा के कतऽ गेलै? चलि जा। बाजबो नहि करे, ओते छोट बच्चा। हमरा बच्चा कहै के छै बाजबो नहि करे, बच्चा केना के के नहीं छोड़ी अकेले अंगना में। हमर बात नहि तू सुनली। अभी कहाँ खोजिए बच्चा के से नहीं? कतऽ खोजलियै दीदी? हम कतऽ खोजिए अपन बच्चा के गए? ओतनी में बच्चा के कतऽ खोजिए? हमर बुआ कतऽ गेलै? नहीं कर। हमर सोना कतऽ गेलै? के लऽ गेलै हमर बेटा के? हमर बेटा के के लऽ गेलै? लऽ गेलै गे दीदी गे? गे कतऽ गेलै हमर बेटा गे? कतऽ गेलै गे? गे के लऽ गेलै हमर राजा के? गे केना के छोड़ि देलै अपन सोना के हम अंगना मे के? कहै छै जे नहीं छोड़ फोफी बौआ के बाहर में। हमर बात नहीं सुनली तू। सब दिन खेले छलै, हम किया नहि गेलियै कि हमर बच्चा कतऽ चलि जेतै, के लऽ जेतै हमर बच्चा के? हमरा कनको नहि साथ कोइ लऽ के चलि जेतै गे, के लऽ गेल होतै गे? गे दीदी, तकी न गे, हमर बच्चा कतऽ गेलै? तू खोज ना हमर बच्चा के दीदी, खोज ना, खोज ना हमर बच्चा के गे। कतऽ खोजिए हम? कहाँ जाइए खोजै लए? हमर बेटा दीदी, हमर बौआ कतऽ गेलै गे? हम कतऽ तक अपन सोना कतऽ गेल होतै? ओते छोट बच्चा है, किछो बुझो नहीं आवे ना किछो बाजे आवे। कहाँ जेबै नहीं जेबै, किछो नहीं समझ में आवे हमरा। कनी देर तक तू बात मान लेती ना फोफी, तऽ आइ एते बड़का घटना हमर बच्चा दीदी गे, हमर बच्चा कतऽ गेलै? कथी करबी हम? हमर बच्चा कतऽ गेलै? कहै छलियै तऽ छोट बच्चा के अंगना में गेलै नहीं गे? छोड़ी। बच्चा न बाजे न बुझे कि तू कतऽ गेलै कि नहि गेलै, तऽ किछु समझ में नहीं आवे। गे माय गे, कैला घर में गेलो हम सब से नहीं जाए। क्यों बाजे बाहर में? देखी देखी क्या है। जागते रहो। क्यों घर से अभी हमर बच्चा के देखलियै? जा। बच्चा के देखलियै? बच्चा है तो की भेल? बच्चा, छोट बच्चा है हमर, हमर बच्चा नहीं मिल रहा। अरे, की भेल अहाँ बच्चा के? हमर बच्चा, छोट बच्चा, हमर बच्चा के कोई उठा के लऽ के चलि गेलै। हाँ, घर से। अरे, कहाँ से लऽ गेल अहाँ के बच्चा के उठा के? हमर बच्चा आंगन में खेले छलै। आंगन? 10 मिनट लग दुनू बहन घर में गेलै, आबै छी वापस, हमर बच्चा नहीं। लऽ के केदन चलि गेलै यो? 10 मिनट पहिले लऽ के गेल? पूरा खोजलियै हम सब जाके। अहाँ सब चिंता नहीं करू, अहाँ सब चिंता नहीं करू। जब 10 मिनट के बात है कौन, तऽ हम सब छानबीन करै छियै पूरा गाँव में। अखन तऽ बेसी दूर गेल हेतै नहीं। हाँ, जल्दी खोज दिया, बहुत छोटा बच्चा है। लेकिन अहाँ सबके सोचबक चाही आँय, अखन किरनी चोर गली गली घूमि रहल है, अलग अलग भेष पकड़ के घूमि रहल है, आ तब अपना अपना बच्चा पर अहाँ सब ख्याल नहीं राखै छियै एको रत्ती। हम नहीं जानलियै हम। बेफिकर छोड़ दै छियै अहाँ सब। एकदम कनि खोज दियौ बच्चा कतऽ गेल नहि गेल। ठीक है, ठीक है, हम अपना दरोगा साहब के फोन कर छियै कन, दू गाड़ी फोर्स हेतै, अपन पूरा छानबीन करतै। हमर बच्चा के चिंता नहीं करू। हमर बच्चा के जरूर मिल जात, जरूर। हम ठीक छै, ठीक छै, जागते रहो। दाइ, चल अंगना खोज कऽ। दीदी के हमर बच्चा गए, कतऽ होते हमर बच्चा? केना होते गए? नहीं खाना दाई गेले खोज ले किछ ना किछ तो हल होते ना। नहीं खाना, चुप ना, चुप है ना। लेकिन नहीं में करते गार्ड साहब खोज का, जब तक नहीं होते तब तक कथी करबी, चल ना। हम जा हमर बच्चा कत होते कि नहीं होते, केना होते किन्नी हमर बौआ। हम की कहियो दाई, पता है जो भी कितने हल्ला भेल छै किडनी चोर के। नहीं तोरा अंगना में छोड़े के चाही बच्चा के, हम कहै छलियै नहीं छोड़। है रुक जाओ ना तो गोली चला देंगे, हम चला देंगे। अरे रुक जाओ, कहता हूँ रुक जाओ, सिलेंडर कर दो अपने आप को, नहीं तो गोली चला देंगे। है है है, रुको रुको रुको, कहता हूँ रुक जाओ, नहीं तो गोली मार देंगे। रुको। ओ चोटा, तू भाग गया ना, भाग गया ना रे, पकड़ा जाते तकर बाद हम तुमको बताते, तकर बाद बताते कि बच्चा चुराने कितना महंगा पड़ता है, हैं? चोटा लोग क्या सब धंधा चालू कर दिया गांव घर में से नहीं जाए, हैं? भगवान का शुक्र शुक्र है कि बच्चा टाइम पर मिल गया था ना, हैं? नहीं तो ये लोग सब क्या करता नहीं करता। माय माय। क्या हुआ? लाख लाख धन्यवाद कि बच्चा हमर मिल गेलै। बच्चा ओहि ढेमकी न तोरा। अरे लिया वहां से उठाया। ले लिया, बहिन के दऽ कऽ भी एलहुँ हन अहाँके शुक्रिया अदा करे के लेल। खामोश! आप लोग कैसा कैसा बुद्धू है, हैं? कि अपने अपने बच्चों पर भी नहीं गाइडेंस करते हैं, अपना बच्चों नहीं समझता है आप लोगों को की करबै सर, गलती भऽ गेलै हमरा सबसे, आब हम बहिन ध्यान देतै। की करबै आब? जाओ कह देना अपना बहन को सब बच्चा के संभाल के रखे। हाँ सही। ऐसे अकेला में नहीं छोड़े बच्चा के। ठीक छै। नहीं तो गांव घर में बहुत घूमता है ऐसे ऐसे चोर सब। से बहुत बात तऽ ठीके घूमता कहै है। छियै, आइ काल्हि बहुते हल्लो उड़ल जहाँ छै। तहाँ हल्ला सुनो तो यही है, बच्चा चोर, किडनी चोर। हाँ से बात यही तऽ हल्ला कहै है। छियै। आइ अहाँ नहि रहतियै तऽ न जाने हम बहिन के घर में कते विपद पड़ते रहे, ओकर संसार उजड़ जेते रहे। आइ कतौ के हमर बहिन नहि रहते रहे, अहीं के वजह से आइ हम बहिन पुत बहिन के पास में छियै। चलो जाओ आप। ठीक है सर। जाओ, संभाल के रखना बच्चा को। ठीक छै। जाओ। बात करते हैं। देख लिए दर्शक बंधु, अपने सब देख लिए ना। अरे ऐसे ऐसे घटना घटता है सब अपने समाज में घटता है। अरे किरनी चोर जो है ना से बहुत गली गली घूमने लगा है बहुत। इसीलिए कहते हैं आप लोगों को से अपने अपने बच्चा पर अपने खुद गाइडेंस करें, खुद गाइडेंस करें, अपना अपना बच्चा को संभाल कर रखे। कहीं जाए तो उसको देखभाल करना चाहिए से कहाँ जाता है हमारा बच्चा, कहाँ नहीं जाता है। अगर स्कूल जाता है तो उसके साथ जाइए, बच्चे के साथ स्कूल छोड़ के लाइए। स्कूल में से जब छुट्टी होगा तो आप लेके आइए घर पे, तब नहीं ऐसा घटना घटेगा। अगर अकेला छोड़ोगे तो ऐसा ही चोर उचक्का सब घूमता है, किरनी चोर सब, आ उठा के आपको बचा के ले जाएगा। आप माथा पीटिएगा, कपार फोड़िएगा। कपार फोड़ला से तो बच्चा नहीं आ जाएगा, लेकिन गाइडेंस करला से बच्चा आपको साथ रहेगा।